एकटा गरम चाय के प्याली हो, टुम टुम ढिश टुम टुम ढिश, ओकरा पिलाने वाली हो। पो पो पे पो पो पे, चाहे गोरका हो या करिकबा हो, सीने से लगाबे वाला हो। लवली, कथी करै छै? या भूजा बनबै छै। आइ गे, भूजे में सटल रहबे कि गहिकियो सबके देखबे? ककरा चाय चाही, ककरा चाउमीन चाही, नहीं देखबही? देखबै। चाय लेबे काका? हाँ। या बना दै छी। पूछे है ने, दिमाग खराब करी। बनो ना, हम दऽ देबै। से है तऽ हम बनेबै, तू दऽ दिअ। लार साहेब ने छै तू काम चोर। तऽ हमही बना दै छी। हाँ, तोरा हाथ के नीक लागी? कोनो गही के नहीं कहे तोरा हाथ के नीक होई। तऽ देखै छी हम माकरे दोकान में। हाँ। तू चाउमीन बना। लड़ाई लागि गेलै महाभारत। लो काका चाय। या my God, कथी भेलै? कथी करै छै? काम कर ना, जो बर्तन सब। चाय नहीं है? चाय पीबै? हाँ, चाय दू एक कप। चाय है कि पैसे ना है? कत्ता बैठे जगह नहीं है। कथी तक है मुरा आइन ना। लाग दै छ। एक कप स्पेशल चाय मलाई मार के दियो। मलाई मार के? हाँ। लगाई मोटकी। जा थुत थुत फाड़ देबो। लिउ। गंदगी के सामने बेइज्जती करे है। काम करी तू। तनका जल्दी दे। या भागे लै जा, जो ना हुआ तक कथी कथी चाहे पूछिए तो हमरा लगे सब। चाय मात्र पीबै? हाँ, चाय मात्र पीबे। चाउमीन भुजा उजा अंडा सब नहीं खेबै? नहीं नहीं। कुछो नहीं लेतै, चाय मात्र। सुनू तो ये। चलो चलो। हाँ। कहलिए हाँ। अंडा आ चाउमीन फ्री में दै छियै? बक, चाय पियो खाली पैसा दऽ के फ्री में दै। बस। कहलिए जाय फ्री में दे तऽ खा लै छियै। लियो चाय लियो, एकदम स्पेशल मड़ाई मार के, मड़ाई। मड़ाई की मलाई? उहे मड़ाई। जरा बर्तन माजी गल, मुंह कथी तकै छै? एको मिनट खड़ा नहीं रहू हम। पूछी ना आरो। ए, पीली। काका, अहाँ चाय पीबै? हम पी लेली, नहीं पियब। एक कप आर पी ले ना। नहीं नहीं, नहीं पियब। हाँ काका, तू पीबा? हम चाय नहीं पियब, दारू आय। बा, दारू चाय के दुकान में दारू मांगे तो? दारू दारू नहीं पिए के मांगे। तो भाटी में जाओ, चाय दुकान में थोड़ी मिलता है। कपड़ा के दुकान में जाके कहबै कि हमरा सब्जी चाही तऽ मारतै नहि? केना कमाते? चाय दुकान में नहीं पूछ सकै छै हमरा दारू छै या नहीं छै। आँय? कथी कहे, केना है समय? हमरा चाय पिया के छै। अच्छा, बैसू ने तऽ बना दै छी चट्टे। कनि घुसका ना है। हाँ, बैसू, बना दे, बना दे जल्दी। यही चाउमीन केना दै छियै? चाउमीन? हाँ? 50 रुपया प्लेट मात्रे। बाक जो, आब घरे आबि गेल छी, घरे खा लेब ओते महगा के। खा लू ना, हाफो प्लेट खा लू आ ना। कचरी बर्फी। केना दै छियै? कचरी 10 रुपया के चारिटा दै छियै। आगि लागल है मार्केट ने। दुर जो, नहीं पीबे हम। एना करू ना, हाँ, चाय जे है से एक कप तऽ छला। केना दै छियै चाय? चाय 20 रुपया। 20 रुपया? कप, हाँ। गे दैया, गे दैया, भैंसी दूध के है कि सोना में से दूध निकाल लिए? सोना के कहूँ दूध निकले? अहाँ निकालने तऽ छियै? 20 रुपया कतऽ चाय भेटैया? गे my गे, महंगा जमाना भऽ गेलै, दूध नहीं मिलै है। तऽ- आ ताहि पर से आदमी सबके, ग्राहक सबके चाही बढ़िया चाय। देखियौ, जेना हम अमेरिका के रही तेना बात करै छी। 10 रुपया चाय कोई पूछे नहीं है तऽ। हाँ, तऽ जगह जगह में सब रंग के चाय रहे है ना। तऽ सब रंग के कते है? 20 से कम कते वाला है? 20 से कम 15 वाला है। आ ओहू से कम है? हाँ, 10 वाला है। आ ओहू से कम के है कि भऽ गेलै? ओहू से कम, ओहू से कम कहने है, 5 रुपया वाला है, पीबै? हाँ, तऽ वो भेलै ने उचित बात। आब ओहि से कम नहीं कहब, नहीं तो छुच्छा पानी पिया तऽ के ठीक भेज है। देब। 5 रुपया क्या चाय दह। तो आय हो। हाँ। तू कोन भिखारी आदमी छ हो? ओना कैला बजै छै रा? जब 5 रुपया के चाय पिए के छल तऽ कैला एला होटल में? घरे जाके पीता ने। तऽ तोरा जकाँ बाऊ के पैसा पर नहि कूदै छी हम। कमाइ छी तऽ खाइ छी। देखा, बाबू हमर पैसा दे है, उड़बै छियै, बुझल ने? तो उड़ऽ ना, हमरा जते सस्ता खोजबै तते नहि भेटतै। भिखारी आदमी की जानते? ए बड़का धनाट से मारबौ यार, गुरकैबौ मेरा। फेर बाजल तऽ एके जूता मारबो कि ओहि पलटा। हमरा तो जूता मारा वाला के रा? तू एर मारे वाला के हो? त त पीटा ने पिटबौ ना, कोनो गाँव ने काम देत। जूता मार के बात ई हमरा कर। जूता मारत ये। मामा, ई पहलवानी के अथी है से लड़े छी अहाँ सब। हम कतबो के पीबी, कतबो के नहीं पीबी, हमरा से ओकरा कथी भऽ गेलै। मतलब है? यौ भाई, नहीं बाजू ना, चुप, अहाँ लाबै छी। तऽ नहि बेच फट अहाँ फट पी बस। लेलियै बौआ? हाँ, पी लेलिए। लाउ तऽ ई। खरकटल के दियौ ना, भूख लागल होतै, कथु आनि के दियौ। फेर कह रहे छे, मुंह संभाल के बात कर। तो हमरा मुंह दिस नहीं ताक, कैला टी टी मुंह ला ताक। छरा, हमरा मुंह में कथी लागल है? तऽ आँय? हमरा मुंह में कथी लागल छै? तू खरकटल कहै छ? तो हमरा कैला भीख मंगा कहले है? तो बेसी ने बात से कह दै छी। तोर चाही ओहने, ताहि दुआरे बजै छियै। चुप। केकरा केकरा दोकान में बैठा लै छी कि जान गेलियै। ए यहन के भिखमंगा आदमी के त आओ ने। ए भिखमा के जुतिया कहि दै छी। उ तऽ मारि सारा के धुआ रास्ता। कही के एक रुपा के छै। मछली बाजार है ई की दुकान है हमर तो चुप। गे दीदी, तू तऽ जुट्ठा गिलास सब उठा के लऽ लेलिह तऽ। चुप न गे, हम कोनो काम करै छी। देखी ई भेलो, देखै छी केहन केहन खरकट्टल आदमी सब अबै है दोकान में। 5 रुपया के चाय चाही तऽ कथी करबै? तऽ दोसर के जुट्ठे ने दिए पड़लै। तू चुप, अबै छी। जुट्ठा पी लियो लियो चाय लियो, हल्ला नहीं करू, लियो पियो। हाँ, ई भेलै ने चाय। साधुआ के कते दूध में पानी धऽ दै छै, नीमने नहि लगैया। देखियौ कते सुअदगर। आ ये यानी सुनू ना। कथी भेलै? बड़ चिकन चाय। पियू ना, चिकन तऽ है, ताहि दुआरे तऽ हमर दोकान के नाम फेमस है। वही दुआरे एलियै या। अहाँके दोकान के चाय के लोग बड़ाई करे ही ना, ताहि दुआरे। हाँ हाँ। गे आ गेलै, आ गई आत्मा जुड़ा आ गेल। जुड़ाला जुड़ाला 5 रुपया वाला चाय नहीं जुड़ौने छला कहियो। कहियो बाप जिंदगी में 5 रुपया वाला चाय पीने छै? देखी केहन स्वाद है। हम अपना बाप जिंदगी में 20 रुपया से नीचा नहीं पिए छी, बुझला ने? बाल तोहर लखिया हो आ तो छै करोड़िया। तऽ कथी तोरा जकाँ रहियै दोकान में आबि 5 रुपया वाला चाय है। आ देख लियौ दोकान वाली, एकरा हम चीर देबै। भगवान! आ तोरा तऽ बीचे बीचे फाड़ि हद देबै। कऽ देलियै अहाँ सब, हद कऽ देलियै। हमरा तऽ दिमाग मेंड घुसै गेलै हमर। ते हल्ला कयने रहै छी अहाँ सब। आ ये आँय? ये एते चिकन चाय केना 5 रुपया में दऽ देलियै या? केना दऽ देलियै? हाँ। जते गोरा पीने छलै चाय, जते जूठ गिलास छलै ने, ताहिमे इतना इतना बचल छलै, उहे धऽ के देलियै। हैं? हाँ। हमरो गिलास में का चाय धऽ देलियै? कमा गे, सबसे बेसी छोड़ने तऽ अहीं छलियै ने। एकटा बात मालूम है, हम 4 दिन पहले बरस के न चलिए। गदैया गदैया। लिखबऽ पड़े। गे माय गे माय गे, मन पच पचाइया गे। ये कोन ढंग के दोकान वाली छै गै? तू कोन ढंग के ग्राहक तो छलै? जाट हमरा केना पिएबे? तऽ 5 रुपया के केना मंगली रे? 5 रुपया के मंगो तऽ तू एक कर बंठा छड़ा के तू नाइट ए पिएबे। तऽ देबै नहि। आँय, 5 रुपया के जमाना है, बच्चो सब पाँच, भिखारियो 5 रुपया नहीं ले है एकर। तोरा मुंह में बजर नहीं गिरी है? तोरा मुंह में हाथ बजर में ना नहीं गिरता। कुर्ती पकड़ लेलका। मार ऐठ जे देबो। छुले कथी कथी तू मारबे हमरा? आँय, कथी गार तू के मारबे हमरा? गार के ग्राहक साथी बोली मिक्स सब लोग बजे है, मिक्स करे है। मीट से करे है तो पैसा सुपत ले है ना कि भिखारी सुपत खानदान पैसा के आदमी ए चलो। कहियो पाई के आँख ने देखने छै। कहियो चाय के मुंह खरकटल। नहीं देखने छे खरकटल ग्राहक। आँय? खौ की कही के भैया डाही कही के। गाय नहीं देना ए, चाहिए, मारबो एक। गाय केना नहीं दे भेला। देतो गाय? अरे देखबी तू? हमरा देखबी ही? हां, देखबै देखबै, देखा ना। कथी कथी ले हंसले रे? कथी ले हंसले? हंसलियै। हैं? हम 4 दिन तक जीवियो नहीं केने छलियै। गे माय गे, ले आ भौआ 5 रुपया कोन बाप से मांग। ए, हमरा जरूरत नहीं है, बुझली? उ झूठे त छलो, कोनो हमर मेहनत छलो? तोरा मुंह ने घाव होतो जहिना ए झूठ पिए। जना तोरा मुंह में कुटी फुटता रे बदर खसुआ चल ना तो। ए दुनू। फेनु आई है, हम झूठा रखने रहबो। हाँ, बउआ के रखने रहिए, झूठा खा खा करने होई। कुटी दे। खौ की। आई है बाप का जिरायत में ये। बदर खसुआ। यहन यहन आदमी के यहन सबक सिखबऽ पड़े। जो ना तू अपन घरे। तऽ जाइ छै तऽ तो चले है पंठा कहीं का।